नमस्कार नमस्कार, स्वागत। हाँ, सब गोटे के नमस्कार। अशोक सर के सेहो बहुत स्वागत, सब गोटे के स्वागत। आइ मनोरमा जी के संभवतः जन्मदिन छियनि, हुनका बहुत रास शुभकामना। एखन तऽ जहाँ तक हमरा गोपनीय ढंग से पता चलल है हुनकर जन्मदिन छियनि। एक दू गोटे के माइक से ऑन अछि तऽ ओ सब जब इको मोड में आबि रहल है। हमरा दू तीन टा गप कहबाक छलै आइ पहिने, तऽ एहिसँ पहिने हमसब अशोक सर के फोन आइ के कक्षा दियनि, ओहिसँ पहिने दू तीन टा गप कहबाक अछि। सुनि रहल छी आरती जी? जी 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 अरुणा जी जी। तऽ सबके आइ वर्ग आरम्भ होइसँ पहिने आइ अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि। बहुत अहाँ सबके काज बहुत प्रशंसनीय अछि। जहाँ तक देखल जा रहल है सब गोटे के गृह कार्य सब सेहो देख रहल छी, तऽ बहुत उत्सुकता के संग अहाँ सब बड़ा उत्साह के संग काज कऽ रहल छी। सब गोटे एहिना उत्साह और एहि जोश के संग बनल रही। हमर सबक ई उद्देश्य कतौसँ नहि अछि जे अहाँके गृह कार्य के शब्द शब्द हमसब बौआ बुतरू जकाँ चेक करी। या तऽ सबहक काज अपना तरहसँ बड नीक छै, बड सुन्दर छै। जतेक अहाँ सब कऽ रहल छियै ओ सराहनीय प्रशंसनीय काज छै। और एहिमे से जतेक तरहक गप एहिमे भऽ सकैए तऽ से सब करबामे अहाँ सबके कोनो दिक्कत नहि अइ। जतेक काज अहाँ सब कऽ रहल छियै ओ सबटा काज हमरा सब लेल बहुत आवश्यक छै। और ई काज अहिना चलैत रहै, ई ध्यान रहै, अहिना चलैत रहतै। या तऽ जतेक जहाँ तक गप रहलै अहाँ सबक काज करैके क्षमता पर, तऽ हमरा सबके कोनो संदेह नहि अछि। हमसब ई नहि चाहि रहल छी जे अहाँके विद्यार्थी स्कूल के विद्यार्थी जकाँ अहाँके चेक करी। हमर बस एकटा उद्देश्य ये, गृह कार्य के अहाँ सब गृह कार्य बुझियौ। अहाँके अपन गृह कार्य भेल, अहाँ अपना ढंग से करियौ। और आब जे काज हैत ताहिमे अहाँ सब सेल्फ एनालिसिस ओकर करबै, सेल्फ इवेल्युएशन, सेल्फ एनालिसिस। आइ विभा जी से गप होइ छलै, विभा जी गप केने छली हेँ कनिए देर पहिने। तऽ विभा जी कहलखिन जे एतेक बढ़िआँ से सब गोटे काज कऽ कऽ दऽ रहल छथिन जे मतलब विश्वासे नहि भऽ रहल है। आरती जी भोरमे कहलखिन जे हम आरती जी के कहलियनि जे आरती जी अहाँ कहै छलहुँ जे 10 टा एहिमे से बहुत नीक निकलथिन, बहुत बढ़िआँ 10 टा सेहो निकलथिन। हम कहलियै एहिमे से 50 टा जे छै से बहुत नीकसँ निकलथिन। तऽ हमर पूरा समुच्चा विश्वास अछि एहिके लऽ कऽ जे अहाँ सबक जेहन ढंगसँ काज भऽ रहल है ओ काज बहुत प्रशंसनीय अछि। अहाँ सबक अहिना काज चलैत रहै। और अहाँ सब अरुणा भाई, हम रोकब। अरुणा भाई, एकटा चीज के लेल हम 1 मिनट टाइम मांगे छी। हम कहलहुँ एहि 50 में से 10 गो हमरा सबके बैच चलेती जे आगू तेहन हिसाब के सीखती। शुरू में कहने छलहुँ एना जे अहाँ हमरा भाई अहाँ तऽ चलि जायब, ई 50 गोटा के बीच में अहाँ हमरा एहि ढंग से करै छी हमरा। हे सखी सब, दीदी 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 एक मिनट दीदी, अहाँ जे कहै छियै जे ई 10 गोटे बैच चलेती, हम कहि रहल छी ई 50 गोटे बैच चलेती, से हमरा विश्वास अछि। और अहाँके पूरा जे टीम छै ओ टीम बहुत शानदार छै। हमर कहऽके मतलब से अब ई नहि कहि रहल छी जे एहिमे से 10 टा बैच चलेती, हम तऽ कहि रहल छी जे 50 टा जे छथिन सखी सब से एहिमे बैच चलाबऽ के पूरा सक्षम छथिन चलाबऽ में। तथापि कहऽ के मतलब ई जे अहाँ सबक जे काज चलि रहल अछि एकरा अपना सब ई नहि बुझियौ जे स्कूल के जकाँ काज छै। और ई संभवो नहि छै जे अहाँके जाँच के हमसब एक एकटा जे आखर छै ओकरा पढ़ि पढ़ि कऽ ओहि आखर में ललका कलम लगा कऽ अहाँके मने अहाँके मोरल के डाउन करी। बल्कि हमर सबके उद्देश्य अछि अहाँ जे काज कऽ रहल छियै ओ बेहतरीन काज छै। अपन कॉन्फिडेंसके, अपन जे अहाँके क्षमता छै तकरा चिन्हू आओर अपना हिसाबसँ सेल्फ इवेल्युएशन करैत ओकरा खूब बढ़िआँसँ आगू लऽ जेबाक चेष्टा करियौ। आओर जेहन आरती जीके विश्वास रहनि तऽ हम आइ जे हम कहलियनि तऽ आरती जीके विश्वासके संग हम अपन ई जे गप कहलहुँ एहिमे एकटा चीज बढ़िआँ भेलैए। एहिमे आरती जीके विश्वास, हमरा विश्वासमे आइ जे अन्तर आबि रहल अछि एहिमे सबटा क्रेडिट हम अपन जतेक एतऽ जे कैंडिडेट सब जतेक सीख रहल छथिन ई सबटा हुनका जाइ छनि। ओ सबटा तते नीकसँ परफॉर्म कऽ रहल छथिन। आइ गृह काज भेटै छनि साँझ तकमे कऽ कऽ दऽ दै छथिन। तहूमे ई छै एकटा कएक बेर हमरा लिखऽ पड़ैए जे एखन नहि दियौ, बृहस्पति दिन जमा करब। ई एगो बहुत सही संकेत अछि। एते जल्दी करऽके कोनो जरूरी नहि छै। अहाँ सबके गृह कार्य जे अछि ओ अहाँके गृहमे करबाक लेल, गृहमे अपना ढङ्गसँ करबाक लेल, गृहके भीतरमे करऽके लेल जे काज हेतै से छै। तऽ ई तऽ अजुका तकनीकी गप भेल। चंदन भाई संभवतः आबि गेला हन। आरती दीदी, चंदन जी एला की? चंदन जी, अच्छा विभा जी आबि गेलखिन। विभा कुमारी, डॉक्टर विभा कुमारी जी। नहि, हमरा लागैया चंदन भाई सेहो नहि जुड़लखिन हन आ विभा सखी शायद सेहो नहि आयल छथिन। नहि या नहि नहि आयल छथिन। अशोक सर छथिन ने? हाँ हाँ सर छथिन। अरे वाह, बहुत बढ़िया। तहन आब आइ 43 गोटे एहिठमा एखन देखायल पड़ि रहल छी। 43 गोटामे एकरा हमसब मानि कऽ चली जे 43 लाख लोकके ई सब गोटे मैथिलीमे ट्रेनिंग दैके काज करथिन और ओ 43 लाख गोटे जे हेतै से फेर 43 करोड़ के आ फेर 43 करोड़ जे हेतै से 43 अरब के, यानी हमसब समूचा दुनिया के मैथिली सिखेबाक लेल चेष्टा कऽ रहल छी। बिना कोनो विलम्बक हम ई प्रयास करै छियनि जे भाईजी जखन छेबे करथिन प्रोफेसर अशोक कुमार मेहता जी, एखन अपना सब जेना भीम बाबू जतबा टा गप ओतेक सुन्दरसँ मैथिली साहित्य के तमाम पहलूके लैत, तमाम विशेषताके लैत कहलखिन। भीम बाबू के एक एकटा गप, एक एकटा आखर हमरा सबके लिए आशीर्वाद छै। हमसब ई मानि कऽ चली जे एकटा वरिष्ठतम मैथिली के साहित्यकार और विद्वान जिनकर जिनका ऊपरमे एतेक रास जे काज केने छथिन मैथिली भाषा साहित्य और संस्कृतिक लेल, तऽ हुनकर आखर फेर प्रोफेसर अशोक कुमार मेहता सर छथिन। हुनकर तऽ एकटा हमरा जे छै से हमरा अधिकार रहैए हुनका पर, हम अनुज छियनि तऽ ओ अग्रजके भूमिकामे छेबे करथिन, तऽ हुनकरो आशीर्वाद नियमित भेटैत रहैत छनि। आइ जतऽसँ भीम बाबूके जे सब गप कहलखिन ओ तऽ छेबे करै, तथापि एहिमे मैथिली साहित्य जे छै ओ तऽ अथाह समुद्र थिकै। कोनो साहित्य अथाह समुद्र होइ छै, ओहि अथाह समुद्रमे से जे छै से अमृत निकलैत, विष निकलैत, ओहिमे से देवासुर संग्राम हेतै वा जे हेतै से सबटा गप करबाक लेल हम बहुत आदर आ सम्मान के संग आमंत्रित करैत छियनि अपन अग्रज प्रोफेसर अशोक कुमार मेहता सर के। सबके सुन पाबि रहल छी? अरुणाभ जी, हमर आवाज जाइए? बहुत बढ़िया आबैया भाईजी। तो सब गोटे के संध्याकालीन अभिवादन और सखी बहिनपा के 5 वर्ष पूर्वाक पूर्व संध्या पर एहि समूह से जुड़ल सब सदस्या के, ओहि सदस्या के परिवार के, ओकर इष्ट मित्र के, हित चिंतक के और मैथिली बजनिहार एहि धराधाम पर जतेक व्यक्ति छी सबके सखी बहिनपाक 5 वर्ष जे काल्हि 5म जन्मदिन मनौत, सखी बहिनपा अपन समूह कही, संगठन कही, जे कही, तकर शुभकामना हम दै छी, तकर बहुत बहुत बधाई दै छी, अशेष साधुवाद दै छी। और विषय पर गप किछु करी। वस्तुतः पिछला व्याख्यान में रीम बाबू जे एकटा आधार प्रदान कयलनि हमरा सबके साहित्य के दृष्टिकोण से, ई मानि के चली हम सब कि मैथिली साहित्यक हुनक वक्तव्य नीम के सजेरा छल। कोनो भी मकान हम सब बनबै छी, घर बनबै छी, आ ई सतह से नीचा जतेक मजबूत पजेबा रहत ओतेक महल, ओतेक मकान ऊपर मजबूत हैत, नमहर हैत। आब तकर बाद धरती के नीचा के तऽ किछु नहि देखै छी। ओकर बाद जे छै अपन सुविधानुसार लोग 1टा 2टा 5टा 10टा कोठरी बनबैया, रहैया। तदनुरूप तहिना मैथिली साहित्य सेहो अछि। अरुणाभ जी मैथिली साहित्य आ प्रमुख साहित्यकार एकटा निर्धारित कयलनि विषय आजुक व्याख्यान लेल, मुदा हम समवेत से एकटा अनुमति मांगब, एकटा आदेश प्राप्त करब जे जँ संभव हो तो थोड़क थोड़क जे महत्वपूर्ण विधा अछि मैथिली साहित्य के, तकरा पर अलग अलग दिन किछु गप करी, ताकि कनेको फरिछा के गप बुझऽ में आउ। नहीं तऽ कखनो काल के होइ की छै कि सब आब तऽ ओ कहै नगरी नहि उठा रहल, मुदा जे केओ आइसँ 25 साल 30 साल पूर्वक अनुभव कने मोन पाड़ै छी अहाँ लोकनिके जे अभ्यागत सब जे अबै छलाह है आ थारी में भात एक एक थारी में एतबा कटोरा, चम्मच, कटोरी, प्लेट के नहीं छलै प्रावधान रहे की तऽ एक एक थार हो, थारी हो, आ ओही में जे छै कि भात से भेलै, दालि सेहो भेलै, आ रंग बिरंग के सचार लागल तरकारी, आर कोन कतऽ घोसिया गेल से तखने था लगे जखन जीभ पर ओ स्वाद पहुँचे। अथवा भोजो भात में देखै छलहुँ जे पतियानी लगा के करैत काल जे छै एकेटा पात पर जे छै 10टा तरकारी भऽ जाय तऽ एक दोसरा के मिज्झर सेहो। तऽ ताहि दुआरे सएह स्थिति अपन साहित्य के अछि, मैथिली साहित्य के अछि, सएह स्थिति एहिठाम के साहित्यकारक छै। मुदा एहिठाम जे प्लेटफॉर्म पर हमसब छी ओहि महासमुद्र में नहीं जाके कछेरे से थोड़क जे छै ओकर रसस्वादन कऽ ली, ओकर अवगाहन कऽ ली, ओकर मर्म के बुझि ली। तैं हमर एकटा विचार अछि जे आइ जे मैथिली के जे विभिन्न विधा अछि, साहित्य अछि, तकर एकटा प्रमुख विधा उपन्यास पर गप करी। अरुणाभ जी कने प्रत्युत्तर सेहो चाही 1 मिनट लए कि आइ हमसब ओहन उपन्यासक चर्च करी जे कि एहि समूह से, एहि पाठशाला ई जे प्रशिक्षण है एहिसँ जुड़ल लोकके उपलब्ध होइन, आ जँ उपलब्ध भऽ जाय एहिमे मोन सेहो लगनि, तही पर गप करै छी। जी जी। हाँ, तऽ चल, अनुमति भेटल तऽ हम गपके आगू बढ़ाबै छी। अरे अनुमति कथी के भाईजी, अहीं के छी कार्यक्रम, हम के छी अनुमति दो। नहीं, ई सखी बहिनपा समूह समेत जतेक सुनि रहल छथिन, काल्हि खनी सखी बहिनपा के जन्मदिन छियनि 5म, हमरा से मिस भऽ गेल, से समवेत रूप से से बधाई होय। और सखी बहिनपा अहिना अपन ढंग से काज करैत रहे, हुनका सबके लेल एतबा कहबनि जे जिंदाबाद। आओर दोसर भाइजी अपना जे छै से कऽ दियौ, ई तऽ हमरो लेल बहुत उपयोगी सामग्री हेतै आ सब गोटे लेल जे बादोमे सुनथिन। आओर एकटा मोटा एकटा जे छै ने मोटगर लाइन खींचै छी एहि दृष्टिके ध्यानमे रखैत जे उपलब्धो भऽ जाय उपन्यास आ नहि तऽ उपलब्ध करा कऽ पढ़ि सकै छी। कतहु ने कतहु तऽ छै उपलब्ध, हमरा ओहिठाम छै, अहाँ ओहिठाम एहि लाइब्रेरीमे छै, ओतऽ छै, नहि किछु छै तऽ फोटो सेट करबाक। तऽ एहन स्थिति पर आइ हमसभ चर्चा करी और एहि क्रममे जेना भीम चर्चा केने रहै तऽ पहिल नाम हम लेब प्रोफेसर हरिमोहन झा के। प्रोफेसर हरिमोहन झा सब जेना कही एक तरह जे मैथिली उपन्यास विधा अपन आँखि के खोललक, ओ देखलकै बहुत फरिच्छ भऽ के समाज के, आ हुनका लाथे समाज मैथिली उपन्यास के पढ़लक। सबके बुझल हैत प्रायः कनेको जे संपर्कित छी जे कन्यादान और द्विरागमन हुनकर मात्र दूटा उपन्यास छनि, मुदा ओहि दुनू उपन्यास के ताहूमे कन्यादान के यदि हमसब चर्च नहि करब तऽ भऽ सकै जे मैथिली उपन्यास विधा के जे एकटा गाछ अछि, एकटा जे छै फुलवारी अछि, ताहिमे ओ शुरुआते गड़बड़ा जायत, आरम्भे नहि भऽ सकैए। तेँ हम सब गोटेसँ कहबनि जँ रुचि रखै छी अहाँ लोकनि तऽ जे ने कोन प्रकारेण ओ बादमे दुनू उपन्यास एकठाम भऽ गेल। दुनू अलग अलग पहिने छपलै, 1930 मे कन्यादान आ 1942 मे ठीक 12 बरखक बाद दुरागमन। चाहे साहित्यिक आलोचनात्मक गप दुनू कृति सबके लेल फराक फराक छै, सबसे हमरा सबके किछु नहि लेबाक छै, बुझबाक अइ जे हम कन्यादान किए पढ़ी। तऽ सबसे पहिने तऽ ई गप कही अहाँ लोकनिके, जँ कन्यादान पढ़ब शुरू करब तऽ हमरा लगैए जिनका ई हिस्सक हेतनि जे बिना बेरू पहर के चाह जँ नहि पियब तऽ आइ माथ धऽ लेत, सँझुका चाह हमरा अनिवार्य अछि, अन्यान अन्यान एहन आदत जकरा बिना हमर जीवनक गाड़ी थमकि जायत, सेहो व्यक्ति जँ कन्यादान पढ़ब शुरू करती तऽ करता तऽ हुनका ई सुध नहि रहतनि जे अखन 4 बजल कि 6 बजल कि 7 बजल, ओ तखने सुध बुधि के जे छै प्राप्त करती जखन कन्यादान उपन्यास खत्म नहि भऽ जाय। बहुत ही एकटा रोचक शिल्प से, रोचक भाषा से भऽ सकैए जे जिनका हँसैत हँसैत पेट फूलि जेबाक होनि तऽ हुनका ई व्याज भऽ सकैए कन्यादान उपन्यास पढ़ैत काल। ओकर एक एकटा पात्र के जे ओ गढ़लनि हेँ और भाषा के जे प्रयोग केने छथि, जे समय के रचना थी ओहि समय के समाज के हमरा सबक सुझाव डॉक्टर हरिमोहन झा एहि उपन्यासक लाथे रखलनि हेँ। तऽ हम आग्रह करब सब गोटेके जे बादमे जनसीदन प्रकाशन हुनकर सुपुत्र जे आब एहि धराधाम पर ओहो नहि छथि, राजमोहन झा जी कन्यादान और दुरागमन के एक ठाम कऽ के हरिमोहन झा रचनावली भाग 1 प्राय, हाँ 1 आ 2 में कनेक भऽ सकैए भांगठ भऽ जाय, मुदा ई उपलब्ध भऽ सकैए। अहाँ सबके जे भी पछिलो वर्गमे भेल रहए, एक तरहसँ हम प्रचार नहि करै छी मुदा उपलब्धताके एकटा मार्ग बतबै छी, ओ शेखर प्रकाशन पटना होय, शिव कुमार जी पटना के होय, या ऑनलाइन जे सिटी मार्ट कहलहुँ, तऽ एहि सब माध्यमसँ भऽ सकैए। नहि तऽ यदि पढ़ऽ चाहै छी तऽ किछु तऽ व्यय करय पड़त, जे जिनका किनको लग उपलब्ध हेतनि हुनकासँ जिरोक्स करा कऽ, लेकिन हमरा उम्मीद लगैए जे हुनकर एकीकृत रूप उपलब्ध हेतै बाजारमे, से अहाँ सब अवश्य पढ़ी। तकर बाद जिनका अहाँ पढ़ऽ चाहै छियै ओ उपलब्ध छै, चूँकि कतहु कतहु ओ कोर्समे आयल छै। तऽ ओ छथि उपन्यासकार हमर यात्री, वैद्यनाथ मिश्र यात्री, हिन्दीक नागार्जुन, मैथिलीक यात्री आ दुनू भाषा के बाबा यात्री। तऽ यात्री जी के ओना उपलब्ध उपन्यास एखन बाजार में प्रायः बलचनमा छै, तारो सेहो छपलै बाद में। नवतुरिया एकटा आओर हुनकर उपन्यास छनि जकर एहि दुनू उपन्यास के, बलचनमा के और नवतुरिया के, हिंदी अनुवाद सेहो छै उपलब्ध। तऽ मुदा मैथिली पढ़ऽ चाहब तऽ मैथिली पढ़ी ओ बलचनमा छपल छै कतके किछु दिन पूर्व बाजार मे आयल छलै, आ पारो सेहो विलक्षण उपन्यास। पढ़ैत पढ़ैत अहाँके जे छै पारो एक दिस पढ़ब तऽ भावना के प्रवाह मे, यद्यपि जेना कहलहुँ हमरा नहि लेबाक, लेकिन संक्षेप मे खाली कहि दी जे किछु पाखंडी कहि सकै छियै, किछु पंडित वर्ग दुनू उपन्यासकार के जखन कन्यादान छपलै तखनो और पारो छपलै तखनो दुनू के जे छै आलोचना केलखिन। लेकिन हमरा मोन पड़ैया एकटा प्रसंग जे ओ रजनीश से पुछलखिन केओ वक्ता जे ओ महात्मा गांधी के आलोचना केने छथिन, भारत गांधी और मैं हुनकर किताब छनि रजनीश के, ताहिमे जे जेकरा संपूर्ण राष्ट्र की संपूर्ण विश्व बापू कहि के संबोधित करै छथि, हुनकर आलोचना अहाँ कऽ रहल छी। रजनीश के बहुत सुंदर उत्तर भेल छलै, भेल छनि, उपलब्ध ई पोथी अइ। अहूँ सब यदि चाही तऽ पढ़ऽमे तऽ कोनो हर्ज नहि छै जे कि भाषा जते अहाँके अवगत भाषा के पढ़ू। ओ लिखलखिन हँ गांधी जी के प्रसंग में जे आलोचना सिर्फ योग्य व्यक्ति के होइ छै, जिनका में योग्यता नहि छनि हुनकर की आलोचना कऽ सकै छी। जे व्यक्ति चलै छथि दौड़ै छथि सएह खसैया, जे बैसल रहता स्थावर भऽ कऽ की खसता, की चोट लगतनि हुनका। तऽ तकर बात के उधार लैत हम कहब जे ई योग्यता रखै छै कन्यादान कि पारो कि हरिमोहन झा वा यात्री जे ओ आलोचना के विषय बने। और वस्तुतः ई दुनू उपन्यास ओ आलोचना जे भेल रहै एकटा पद में कि स्वच्छंद प्रोफेसर दंतावली पूर्वहि तोड़ि देल, स्वच्छंद प्रोफेसर हाथ पैर दंतावली पूर्वहि तोड़ि देल, दुर्भाग्य सँ पारो कपारो ढेर फोड़ि देल। तऽ ई आयल छलनि दुनू के समेटैत ई व्यंग आलोचना। मुदा हमर आग्रह रहत जे अहाँ लोक निश्चित रूपसँ पारोके सेहो पढ़ू आ कन्यादानके सेहो पढ़ू, तब बुझबै जे ओहिमे की बात छै, हमर मैथिल समाज कतऽ ठाढ़ छलै आजादीसँ पूर्व। एहि क्रममे पढ़ि सकै छी, चूँकि ओ पुरस्कृत उपन्यास है, व्यास जी उपेंद्र नाथ झा व्यास के दू पत्र बहुत पातर उपन्यास, बहुत रोचक उपन्यास, जे दूटा सखी के वार्तालाप छनि, एकटा यूरोप के छथि, एकटा मैथिलानी छथि, तऽ दुनू के दू संस्कृति संयोग है। हमर बहुत मैथिलानी एखन यूरोप में रहि रहली है, आन आन भारत के दोसर देश में छथि जे सखी बहिनपा समूह से जुड़ल छै, तऽ एखन सेहो सुनैत हेती एहि बात के। तऽ ओ उपन्यास सेहो अहाँ पढ़ि सकै छी, एक बैठकी में समाप्त होबय वाला उपन्यास है दू पत्र। सौभाग्य ई जे साहित्य अकादमी से ई उपन्यास पुरस्कृत सेहो अछि। ई उपन्यासकार छथि उपेंद्र नाथ झा व्यास। एकटा एहिमे से समूह से जुड़ल जे सदस्या छथि, जे ओहि परिवारक सदस्य छथि, ताहिसँ पहिने हमरा ओ सूचित केने रहथि, गप केने रहथि, तऽ ओ पढ़ल जा सकैए। बहुत बढ़िआँ उपन्यास छनि, उपलब्ध भऽ सकैए जे नहि हुए, पुनः ओ द्वितीय संस्करण भेलै नहि, किएक तऽ मैथिली पोथी छपबाक के तऽ सांस्थानिक व्यवस्था बादमे छै, पहिने तऽ लोक व्यक्तिगते छपैत रहै, छपलै बादमे जे दोबारा छपि नहि सकलै, लेकिन जँ उपलब्ध भऽ जाय दू पत्र तऽ पढ़बाक चाही। एहि क्रममे एकटा पाबनि या साउनमे बीतल अछि, मधुश्रावणी, एहि नामसँ, मधुश्रावणी नामसँ बहुत ही सुन्दर स्नेहिल कोमल उपन्यास है, प्रेम परक उपन्यास है, ओ मधुश्रावणी और उपन्यासकार छथि शैलेंद्र मोहन झा। तऽ शैलेंद्र मोहन झा के मधुश्रावणी उपन्यास जे पढ़ब तऽ ओ अहाँके सेहो बहुत आह्लाद हैत, मोन लागत। मधुश्रावणी पढ़बाक चाही। आगाँ जे चर्चा हम करब, यद्यपि आब प्रायः बाजार में नहीं उपलब्ध है उपन्यास सब हुनकर लिखल, मुदा मैथिली उपन्यास के क्षेत्र में हुनक नाम बड़ आदरक संग लेल जाइ छनि। ओ व्यक्ति थिका ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म। मणिपद्म के नाम सँ ख्यात हुनकर, जेना पछिला दिन हम अपन वर्ग मतलब से गपशप करैत कहने रही कि आन ठाम कतहु चर्चा केने रहियनि जे मैथिली लोक गाथा जे अपना मिथिला में प्रचलित अछि तकरा केंद्र में राखि के सबटा उपन्यास प्रायः लिखलनि। एक दूटा यदि छोड़ि देबनि तऽ ओ उपन्यास हुनकर राजा सलहेश, लोरिक विजय, नयका बंजारा, दुलरा दयाल, राय रणपाल, जतेक लोक गाथा अपना ओहिठाम प्रचलित अछि, अतिरिक्त एकर अतिरिक्तो बहुत रास उपन्यास छनि हुनकर। मुदा दुर्भाग्य अछि जे वर्तमान में ई उपन्यास सब बाजार में उपलब्ध नहीं है। जिनका किनको ओहिठाम हेतनि व्यक्तिगत पुस्तकालय में, सार्वजनिक पुस्तकालय में ओ उपलब्ध जँ भऽ जाइए तऽ पढ़ल जेबाक चाही। एहिसँ हैत ई जानकारी जे सुनै छियै जे नयका बंजारा के एहिठाम नाच होइ छलै, गाथा गायन होइ छै, लोरिक विजय के होइ छै, राजा सलहेश के कथा खिस्सा सबठाम प्रचलित छै। तऽ ओहि बात के और दुर्गा दयाल, दुर्गा दयाल के प्रसंग में एकठाम लिखैत हम कहने रही जे भारतक पहिल जल अभियंता छलाह दुर्गा, जे तहिया जे जलमार्ग सँ व्यापार होइत रहे ताहिमे जे जलमार्ग कोन कोन छलै मिथिला में तकर विशद व्याख्या दुर्गा दयाल उपन्यास में मणिपद्म जी केने छथिन। तऽ जिनका कतहु से उपलब्ध हुए, सबटा नहि एकोटा, तऽ हुनको ई छनि एकदम छोट छोट भाषा में। ओ जेना गोरकी, रूसी साहित्य के गोरकी के भाषा छनि, साहित्य छनि, तहिना एकदम प्रवाहवान साहित्य, तहिना एकदम रोचक साहित्य मणिपद्म के उपन्यास पढ़ि के अहाँ जे मतलब से अपना आप के लोक गाथा से अवगत करा सकै छी और लोक गाथा के माध्यम में उपन्यास कोना लिखल जाय एहि में से केओ यदि अहाँ आगू चलि के रचना करय चाहब तऽ ओहो शिल्प के ज्ञान भऽ सकैया। अब एहि क्रम में आगू जिनकर जिनका पढ़क चाही आ उपलब्ध अछि ताहि में एकटा चर्चित नाम अछि ललित के। एकमात्र हुनक उपन्यास, सौभाग्य के बात अछि जे ओ पृथ्वी पुत्र नाम से उपन्यास उपलब्ध अछि, ओ मैथिली अकादमी छपने अछि तैं उपलब्ध अछि। दोसर बात, बिहार लोक सेवा आयोग, संघ लोक सेवा आयोग के प्रतियोगी परीक्षा में ई एकटा पेपर में अछि, सिलेबस में अछि, तहु द्वारा हाल हाल में पूरा मैथिली अकादमी एकरा छपलक अछि, तैं ई सर्वसुलभ अछि आ पढ़ब बड़ा विलक्षणता के संग। जहिया ललित जी एस डी ओ छलाह अररिया पूर्णिया क्षेत्र में, ओहिठाम के बटाईदारी व्यवस्था आ ओहिठाम के समाज आ ओहि समाज के भीतर में पनपैत एकटा प्रेम सेहो नीक जकाँ, प्रेम के शाश्वत विषय छी, चाहे कतहु के व्यक्ति केओ नहि हुए, सबके नीक लगै छै, सबके रचना औपन्यासिक कृति ललितक पृथ्वी पुत्र। एहि समान में मतलब समकाल में ललितक संग बिहार कथा उपन्यासक क्षेत्र में एकटा महत्वपूर्ण नाम मायानंद मिश्र। मायानंद मिश्र मैथिलीक संग संग हिंदी साहित्य में सेहो हुनकर उपन्यास छनि, चर्चित उपन्यास सब छनि। सबसे पैघ जे सांस्कृतिक उपन्यास छनि, ऐतिहासिक उपन्यास छनि। आरती जी, मेहता सर के माइक म्यूट भऽ गेलनि हेँ अहाँसँ, कनेक हुनकर माइक के ऑन कऽ दियौन। हँ, भेलै ऑन? जी जी। हँ, ओ कतऽसँ म्यूट भेल छलै, कने कहि दिअ तऽ फेर एक रत्ती पाछू चलि जायब। ललित के सुनने रही ने? मायानंद मिश्र पर अपने चर्चा करै छलियै। हँ, तऽ मायानंद मिश्र पर चर्चा हम मैथिली के पक्ष में गप करै छी। मायानंद मिश्र के हिन्दियो उपन्यासक गप कऽ देब जे प्रथम शैलपुत्री च अथवा हुनकर जे छनि आराम हिन्दी उपन्यास सेहो पढ़ल जा सकैए। आ ओही भाव के ऐतिहासिक सांस्कृतिक उपन्यास जे साहित्य अकादमी से पुरस्कृत भेल अछि मंत्रपुत्र, यद्यपि ई पोथी के सर्वसुलभता नहि छै बाजार में, मुदा हुनकर पातर एकटा बहुत बढ़िया उपन्यास खोता ओ चिड़ै मैथिली अकादमी से छपल छै, ओ उपलब्ध उपन्यास छै, से अहाँ सब जँ पढ़य चाहब तऽ ओ पढ़ि सकै छी। एहि दू नाम के संगे एकटा अपरिहार्य नाम अछि राजकमल चौधरी। राजकमल चौधरी सब विधा में लिखने छथि, मुदा हुनकर जे उपन्यास दूटा छनि आदि कथा और आंदोलन, आंदोलन पर हाल ही में घर बाहर पत्रिका में प्राय मिथिला, हाँ, घर बाहर में कमलानंद विभूति जी के बड़ सुंदर आलोचनात्मक आलेख आयल छनि, से पुनः मोन पाड़लक। आ यदि उपलब्ध हुए तऽ पढ़ि सकै छियनि हुनको उपन्यास, लेकिन उपलब्धता के एकटा समस्या छै। जे उपलब्ध उपन्यास एकटा उपन्यासकार छथि जिनकर सबटा उपन्यास के एक ठाम आनि प्रकाशित कयलनि गुरुदक्षिणा के रूप में, गुरु के एकटा स्मृति के रूप में प्रदीप बिहारी जी, ओ उपन्यासकार छथि जीवकांत। जीवकांत जी उपन्यास के नाम हम कहि दै छी आ तकर बाद कहब जे पणिपत, पियर गुलाब छल, दू कुहेसक बात आ अगिनवान नहि कतौ नहि, एहि छबो उपन्यास के पांचटा, एहि पांचो उपन्यास के समेत अपन संपादन में प्रदीप बिहारी पिछला 2018 में, हाँ 2018 में प्राय जेना कोनो गाम होइत अछि, जेना कोनो गाम होइत अछि शीर्षक दऽ के पांचो उपन्यास के एकठाम छपबौलनि, ओ उपलब्ध हेतनि प्रदीप बिहारी लग। अथवा जे अहाँ संसाधन के उपयोग करब उपलब्ध करबाक, तऽ से प्रायः उपन्यास हिनका लग हेतनि, ई हालहि में छपल छनि। तऽ ई एके ठाम पूरा जीवकांतक उपन्यास अहाँ पढ़ि सकै छी। ओ नाम अछि जेना कोनो गाम होइत अछि। ई संपादक प्रदीप बिहारी आ एहिमे वस्तु छनि, विषय छनि सबटा जीवकांतक पांचो उपन्यास। एहि कड़ी में एक ठाम के जे गप केलहुँ, एकटा और चर्चित उपन्यासकारक नाम हम लेबऽ चाहै छी जिनकर उपन्यास उपलब्ध भऽ सकैए। प्रभास समग्र कऽ के छपलनि हुनकर सुपुत्री अपन पिता के स्मृति में, अपन पिता के साहित्य के अक्षुण्ण रखबा लेल ओ प्रभास कुमार चौधरी के सुपुत्री वंदना चौधरी जे दरभंगा में चिकित्सक छथि, चर्चित चिकित्सक छथि, तो ओ प्रभास समग्र कऽ के हुनकर अभिशप, युग पुरुष, हमरा लग रहब, नवारंभ आ राजा पोखरि में कतेक मछली, ई सबटा उपन्यास के एक ठाम कऽ के बड़ा मतलब से जे केओ एहिमे से कहियो देखने हेबनि, प्रभास बाबू स्वयं विशालकाय शरीर के व्यक्ति छलाह है आ ओहने विशाल व्यक्तित्व सेहो छलनि हेँ। तऽ एहि दुनू के अनुरूप ई पांचो टा जे उपन्यास आबि गेलै तऽ खूब गतगर, जे कि रामचरित मानस के मझोला संस्करण देखने हेबै गीता प्रेस के, तद अनुरूप ओ पोथी छै, तऽ से उपलब्ध कऽ के अहाँ अहाँ एक संगे पढ़ि सकै छी। जेना हरिमोहन बाबू के दुनू उपन्यास एकठाम, जीवकांत जी के पांचो उपन्यास एकठाम, तहिना प्रभास कुमार चौधरी के सबटा उपन्यास एकठाम उपलब्ध अछि, पढ़ल जा सकैए। आ हिनकर उपन्यास जे पढ़ब तऽ एकदम प्रवाह मोन लागत एहि रूपे जे ध्वस्त होइत जमींदारी प्रथा, ध्वस्त होइत रजवाड़ी व्यवस्था, जे केओ व्यक्ति छलाह है बाबू मतलब से खूब पैघ जमींदार या तेहन घर जिनकर एकदम हुकुम छलनि, आ से धीरे धीरे कोना पतन दिस जा रहल है, ताहि ताहि बात सबके समेटैत पूरा हमरा लग रहल एकटा अलग स्वाद देत एहि उपन्यासक कड़ीमे। एहि क्रममे एकटा नाम हम लै छी जे उपलब्ध उपन्यास अछि, ओ उपन्यासकार छथि सुधांशु शेखर चौधरी। यद्यपि श्रेष्ठ व्यक्ति छथि, पूरा हुनक उपन्यास किछु बादमे अयलनि, जाहिमे हिनक ई बतहा संसार पुरस्कृत उपन्यास अछि। पागल दुनिया साहित्य अकादमी से पुरस्कृत अछि, पागल दुनिया नाम से अनुवाद सेहो भेलै। आ हुनकर दोसर उपन्यास निवेदिता नाम से मैथिली अकादमी छपने छै। विभिन्न विश्वविद्यालयक पाठ्यक्रम में रहबाक कारणे मैथिली अकादमी एकर समय समय पर संस्करण करैत रहल, छपबैत रहल, से पढ़ल जा सकैए। हिनको ई बतहा संसार जिनका मनोवैज्ञानिक शिल्प पर रुचि हेतनि से बेसी पसिन करती ई बतहा संसार के, आ तहिना निवेदिता सेहो छनि। आब जे एकटा नाम हम लै छी ओ कहि सकै छी जे मैथिली साहित्यमे एकटा क्रांतिकारी नाम, मैथिली उपन्यासमे सेहो एकटा अविस्मरणीय नाम जे उमेर के चौथापन में एखन छथि, ओ नाम थिक श्रीमती लिली रे। लिली रे पहिल कहि सकै छी एहन रचनाकार छथि, उपन्यास रचनाकार, जिनकर उपन्यास मरीचिका बहुत चर्चित भेल। ओ एकटा हवेली के कथा एहिमे कहने छथिन। लोक सब इहो कहैया जे अपन कथा ओ कहने छथिन नैहर सासुर के। भऽ सकैया जे केओ रचनाकार छी कतौ ने कतौ कोनो घटना कोनो बात ओकरा छुबै छै, ओकरा अपन बुझै छै, तखने कलमसँ बहरा के कागज पर उतरै छै। तऽ से बात मरीचिका के संग छै। मरीचिका के सेहो पुरस्कृत भेल, दू भागमे छपल अछि, एकरो प्रकाशक मैथिली अकादमी अछि। तऽ आशा करै छी जे ई पोथी भेट सकैया। मुदा हालमे हिनक शीर्षक साहित्यिकी साहित्यिकी संस्था प्रकाशक जे छै हालमे सेहो हुनकर एकटा उपन्यास छपलखिन हेँ, एकटा बड़ पुरान गप, एकटा बड़ पुरान गप, से उपन्यास हाल हालमे छपल अछि साहित्यिकी से चौपाहीसँ प्राय रमन जी के सम्पादनमे। तऽ ओहो मतलब तऽ हिनको उपन्यास सबके एकर अतिरिक्त हिनकर नक्सलवाद जे समयमे कहि सकै छी जे 70-80 के दशकमे जे अपना सबक पूर्वोत्तर क्षेत्र अछि, आसाम रहै कि अपन बिहार के पूर्वी क्षेत्र जे सीमांत पर अछि, ओहिठाम नक्सलवादी आंदोलन छलनि आ कहल जाइ छै हिनकर परिवारक एकटा सदस्य सेहो दिग्भ्रमित भऽ ओहिमे सन्हिया गेल छलाह है, जेना जे तकर पृष्ठभूमि पर ओ जे छै पटाक्षेप नामके उपन्यास सेहो सृजित केने छथि लिली रे। तऽ लिली रे के सेहो पढ़क चाहियनि। एहि क्रममे एकटा आओर नाम लऽ ली हम, महिला उपन्यासकार, ओ एखनो लिखैत छथि, एखनो कलममे सरस्वतीके वास छनि आ प्रायः बहुत गोटे सोझो सोझी भेल हैत हुनकासँ। हालहिमे पद्म विभूषणसँ सम्मानित भेली तऽ ओ छथि हमरा सभक उषा किरण खां। उषा किरण खां के उपन्यास शुरू शुरू में अनुत्तरित प्रश्न, दुर्गाक्षत मैथिली अकादमी से छपल छनि और हसीना मंजिल अपने वो छपने रहे। हाल में हुनक भामती एकटा प्रेम कथा, भामती खूब मोटगर अक्षर में लिखल छै किताब पर, और तें लोक के ठोर पर नाम रहे छै भामतीये। भामती जखने कहबै तऽ बुझि जायत, लेकिन नीचा में एक छोट सनक अक्षर में लिखल छै एक का प्रेम कथा। तऽ तें हम दुनू के समेटित कहि सकै छी। और दू लाइन में कहि दी जे ई जे वाचस्पति मिश्रक अर्धांगिनी छलियै भामती, हुनक जीवन पर आधारित छै। जँ कतौ से उपलब्ध हुए निश्चित रूप से पढ़ू। अहाँ मैथिली साहित्य में एहि तरहक एकटा विलक्षण उपन्यास है। और कहि सकै छी जे हमर मिथिला में जे वैदुष्य परंपरा रहल, विदुषी के परंपरा रहल, ताहि परंपरा के देखबैत तकरा व्यंजित करैत भामती एकटा प्रेम कथा सेहो, यद्यपि ओ वाचस्पति मिश्रक पत्नी भामती पर छनि, हुनकर जीवन पर आधारित छनि, मुदा एहि संगे उषा जी मिथिलाक संस्कृति के बहुत सुंदर बखान केने छथि। आ ई किछुए दिन पूर्व छपल छै ने पुरस्कृत उपन्यास साहित्य अकादमी से, तऽ ई उपन्यास उपलब्ध भऽ जायत आ एकरा पढ़क चाही अहाँ लोकनिके। एहि क्रम में नाम लेब हम आशा मिश्र के सेहो, जिनका कथा पर भेटल छनि, जिनका साहित्य अकादमी पुरस्कार सेहो भेटल छनि। ओ उचाट उचाट उपन्यास जँ उपलब्ध भऽ जाय तऽ पढ़ी अहाँ लोकनि। एहि लऽ कऽ पढ़ी जे एकटा बाल मनोविज्ञान पर आधारित अछि। तऽ बच्चा के सोचब, बच्चा के जीवन के केंद्रित करैत, और सबसे विलक्षण गप ई छै जे सबके प्राय महसूस अनुभव करै छी जे कोनो माय जते अपन संतान के, अपन धिया पुता के मनोभाव के बुझि सकैया, भऽ सकैया पिता ओतेक दूर धरि नहि पहुँच पायत। हमरा लगैया आशा मिश्र जी एहि मातृत्व बोध के संगे उचाट उपन्यास के सृजन करैत छथि। तऽ से जँ उपलब्ध हुए उचाट आशा मिश्रक लिखल, तऽ ओ उपन्यास पढ़ल जेबाक चाही। एहि क्रम में हम जे कहब जे उपन्यास निश्चित रूप से उपलब्ध छनि। और ओ प्रदीप बिहारी के चर्चा केने रही, तऽ प्रदीप बिहारी अपने बहुत निस्सन्न रचनाकार छथि, कथा उपन्यास पर नीक पकड़ छनि। आ हिनकर उपन्यास जे अंतिम एखन फेर एकटा छपला है, ओ प्रकाशित हैत, ताहिसँ पूर्वक शेष नामसँ, ताहिसँ पूर्व जय नामसँ, आ ताहिसँ पूर्व विषुवीयक गुमकी ओ बिहाय, ई हुनकर उपन्यास छियनि, प्रायः उपलब्ध हेतनि। और ओ सुलभ व्यक्ति छथि, हुनको माध्यमसँ अथवा अन्यान्य माध्यमसँ हुनकर उपन्यास पढ़ब तऽ एकटा नव जे 20म शताब्दी के समापन, 21म शताब्दी के शुरुआत के जे क्रम होइ छै, तखन हम कतऽ छी, हमर समाज कतऽ अइ, हम की सोचै छी, तकरा बड्ड ढंगसँ प्रदीप बिहारी अपना उपन्यासमे कलमबंद केलनि हँ। एहि क्रममे उपलब्ध उपन्यासमे आ ओ मनोयोग पूर्वक लिखै छथि, ओ सब तरहके बात लिखै छथि। एखन सब साहित्यमे मैथिली साहित्य तऽ कहै छै ने पछिला रोटी खायब, तऽ पछिला रोटी खायब के अर्थ भेल जे सब ठामसँ जे चर्चा भऽ जायत तकर बाद मैथिलीमे ओ टटका विषय होइ छै। ओ टटका विषय चाहे दलित विमर्श होइ, स्त्री विमर्श होइ, या आन कोनो विमर्श होइ। तऽ दलित विमर्श के जखन गप करब तऽ ओहि विमर्श के आगू बढ़बैत मधुकांत झा जी के उपन्यास सब अइ, शहरी जीवन के जे उठापटक छै तकरा ओ केंद्रित केलनि हँ, और श्रम शक्ति, काज के महत्ता, पसीना के महत्व के देखबैत हिनकर किछु उपन्यास सब आयल। प्रायः बहुत दिन से हिनकर नहि छनि उपन्यास यात्रा, तें उपलब्ध छनि। ओ स्वेदजीवी छनि, क्रांति रथी छनि आ ममता जोगी छनि। ई उपन्यास जे हमरा पढ़ल अछि, देखल अछि, आरो मे लागल छथि तऽ ओ पटना मे रहै छथि, तऽ पटना के माध्यम से ई पोथी हुनकर उपन्यासक मधुकांत झा जी के उपलब्ध भऽ सकैया। जिनका तिलिस्म जे ओकरा कहिए जे चमत्कारिक गप, अविश्वसनीय गप पर जे भरोस करी जे एकदम केना कोना भऽ गेल, ताहि ढंग के उपन्यास के रुचि हुए, अपना आपके जेना ओहिमे जे छै से बिसरि जाउ, तेहन उपन्यास जँ पढ़ऽके जे इच्छा रखैत होइ तिनका केदारनाथ चौधरी के पढ़बाक चाही। केदारनाथ चौधरी वयसक बुझियौ जे तेसरपन के बाद कहि सकै छी जे लगभग 60 वर्षक बाद ओ जखन विभिन्न ठाम से घुरैत फिरैत दरभंगा में स्थायी रूप से रहल अबै छथि तऽ उपन्यास लिखब शुरू करै छथि आ बहुत तीव्रता के संग ओ उपन्यास के एकटा पथार लगा देलै, जाहिमे चमेली रानी, करार, माहुर, हिना, हिनकर ई उपन्यास निश्चित रूप से उपलब्ध उपन्यास अछि आ पठनीय उपन्यास अछि। ने चंद्रकांता मोन पाड़ैत रही, चंद्रकांता सीरियल अथवा चंद्रकांता संतति जे केओ हिंदी के पढ़ने होय से स्वाद से आश्वासन अहाँके केदारनाथ चौधरी के चाहे चमेली रानी पढ़ब तहियो, माहुर पढ़ब तहियो, करार पढ़ब तहियो, हिना पढ़ब तहियो, अहाँके जे छै जे एकदम ओ चंद्रकांता संतति के अहाँके जे छै से एकदम दुनिया में लऽ के उपन्यास सब चल जायत। एहि क्रम में एकटा नाम अबैया जिनकर बहुत रास उपन्यास सब ओहो व्यक्ति हाल के दिन में जे छै से सक्रिय भेला है लेखन में, पिछला एक दशक आब पुरि जेतनि बेसिए लगभग। ओ नाम अछि जगदीश प्रसाद मंडल। जगदीश प्रसाद मंडल के साहित्य अकादमी के पहिल टैगोर सम्मान भेटल छनि और ओ धुरझार लिख रहा है, से सब विधा में लिख रहा है। ताहि में हुनक एक दूटा उपन्यासक हम चर्चा करै छी, ओ अछि जिंदगीक जीत आ जीवन संघर्ष इत्यादि। ओ उपलब्ध उपन्यास छै। हुनकर पुत्र उमेश मंडल बहुत सुघरतासँ बहुत तत्परतासँ हुनकर रचना सबके एकत्रित कऽ छपै छथि आ ओ उपलब्ध उपन्यास छै जगदीशो मंडल के ग्रामीण परिवेश के जे सुगंधि अछि, गामक माटिक जे सुगंधि अछि, से हिनकर रचना में हमसब प्राप्त कऽ सकै छी। एहि क्रम में एकटा नाम हम लै छी आरो, ओ नाम अछि सुभाष चंद्र यादव। जे हाल में हुनकर घर बेचिया कथा बहुत गोटे जो मैथिली कनेको पढ़ने हैत, जहिया हम कथा पर या केओ व्यक्ति चर्च करता तऽ तहिया ओ नाम सेहो लेल जायत। कथा के क्षेत्र में एहिमे बहुत रास नाम आयत, मुदा हुनकर हाल के उपन्यास एकटा गुलो नाम से आयल। पिछला दिन भीम बाबू एकटा गप कहलनि जे जे जहिना लिखै छी सएह मैथिली भेल, और एहि क्रम में सुभाष चंद्र यादव जी के चर्च ओ केने रहथि, गुलो उपन्यास के चर्च केने रहथि। तऽ भाषिक जे वैविध्यता अछि, विषय जे छनि हुनकर कोशी क्षेत्र के एकटा घटनाक्रम के लऽ के जे आगू बढ़ला है कथा में उपन्यास, से तऽ अपना ठाम में छैहे विलक्षण। मुदा भाषा के जे गप कहलनि जे केओ ई कहै छै जे नहि भाषा पंचकोशीये के भेल, मधुबनी दरभंगा इत्यादि के भाषा मैथिली भेल, सहरसा पूर्णिया के भाषा मैथिली नहीं भेल, तऽ से व्यक्ति अथवा दोसर रूपे एकरा लिअ जे सहरसा पूर्णिया के कोन मैथिली मैथिली भेल से बुझबाक हुए, से गमबाक हुए, तऽ सुभाष चंद्र यादव के गुलो उपन्यास सेहो हमसब पढ़ि सकै छी, तकरो जे छै अध्ययन कऽ सकै छी। एहि क्रममे एकटा नाम हम आओर लै छी, ओ चर्चित रचनाकार छथि, कथा उपन्यास नाटक कविता सबमे गीतमे हुनकर हस्तक्षेप छनि। सोशल मीडियामे जँ 5टा सक्रिय साहित्यकारक नाम लेल जायत तऽ ओहि नाममे भऽ सकै जे पहिल नाम नहि भऽ जाय, ओ नाम अछि विभूति आनन्द। विभूति आनन्दक पहिने बहुत पहिने एकटा गाम सुनगैत उपन्यास छपल रहनि आ मिथिला मिहिरमे बादमे पराजित अपराजित छपल रहनि, जे हालहिमे ओ सबटाके समेटैत ओ छपेलनि हेँ फेर। आ बाबाक एकटा गाम रहनि से नामसँ उपन्यास हुनक आयल अछि। ई उपन्यास सब उपलब्ध उपन्यास अछि, मनलग्गू उपन्यास हैत, पठनीय उपन्यास हैत। एकटा नाम हम आओर लै छी, ओ नाम भऽ सकै बहुत गोटेके सुनल नहि हुए। ओ पंडौल सँ पश्चिम दक्षिण एकटा लक्ष्मीपुर गाम छै, ताहिठामके रहनिहार छथि ओ व्यक्ति विजेंद्र कुमार मिश्र। एकांत साधक ओ लेखक छथि, कथो लिखैत छथि। हमरा हुनकर 2टा उपन्यास बड बेसी प्रभावित केलक, ओ एकटा सलमा बेगम आ कुचक्र। उषा जी के गप करैत काल शायद चर्चा करब हमरा से एकटा नाम छूटि गेल रहै, हुनक उपन्यास हसीना मंजिल। तऽ हसीना मंजिल में मुसलमान के जे रहन सहन ओकर जे बात छै, कहल जाइ छै जे मैथिली साहित्य में सब जाति वर्ग के उल्लेख है, तऽ ओहिना ओ हसीना मंजिल उषा किरण खान के आ एम्हर विजेंद्र कुमार मिश्र के सलमा बेगम आयल छै। ओ बढ़िया उपन्यास, हुनकर बहुत टटका उपन्यास छै। मुदा ताहि सँ पूर्व राजनीतिक विषय वस्तु के लऽ कऽ ओ एकटा कुचक्र नाम सँ उपन्यास लिखने छथि, से पढ़ि सकै छी सब केओ। एहि क्रममे एकटा नाम हम लै छी जे उपलब्ध उपन्यास है, उपन्यासकारो उपलब्ध छनि, प्रायः पहिल उपन्यास हुनकर छनि, मुदा ओ चर्चामे छथि। ओ नाम थिक मधुबनीवासी, पाठशालामे मैथिली अभियानके सक्रिय रखनिहार, ओहि ध्वजाके फहरौनिहार दिलीप कुमार झा जी। हुनकर उपन्यास थिक दू धाप आगाँ। धाप मने डेग, शब्द सबके बहुत बढ़िया प्रयोग करै छथि, नीक पकड़ छनि कलम मे। तऽ दू धाप हमहूँ सब कहै छी, स्पष्ट कऽ दी, धाप मने भेल डेग। दू धाप आगाँ नाम से उपन्यास लिखने छथि, उपलब्ध छनि हेतनि हेतनि कृतिक, तऽ हालहिमे छपलनि हेँ ई उपन्यास सब। आरो बहुत रास नाम है, ई जरूरी नहीं है जे जेकरे नाम हम लेलहुँ सएह टा अहाँ लोकनि पढ़ी। आरो नाम भऽ सकैए, आरो नाम भऽ सकै की अछि जे कि अहाँके जँ उपलब्ध भऽ जा सकै भऽ जाय तऽ पढ़ी, आ ओ हुनको योगदान छै मैथिली साहित्यमे। आइयो एकटा फेसबुक पर जे छै चर्चा होइत छलै पद्मनाभक उपन्यास पटुआ ढकुआ सन पटुआ वाला उपन्यास बहुत चर्चित भऽ रहल है। एकदम टटका उपन्यास है, ठाम ठाम से जे छै लेखक तऽ पुरान छथि, मुदा हुनकर ई कृति नव छनि। आर टटका जे उपन्यास सब छपि रहल है से भऽ सकैए आबऽ वला समयमे हमहूँ सब आग्रह करबनि, आ उपलब्ध कराओ रहल है ई फॉर्ममे, PDF फॉर्ममे। तऽ मोटा मोटी एकटा हम ई रेखा रखलहुँ अपने सब लग जे कोन उपन्यास पढ़ि सकी हमसब आ पढ़ी जाहिसँ मिथिलाक संस्कृति, मिथिलाक समाज, मिथिलाक जे आर्थिक व्यवस्था। एकटा उपन्यास आओर कहलहुँ, बिसरा रहल है, 2टा के नाम लऽ लै छै एहि क्रममे। ओ कोशी क्षेत्र के, कोशी के जे विभीषिका छै, जे केओ 85-90 के मैट्रिक पास हैत अथवा ओहि समकालमे, तऽ से अपन एकटा प्रश्न जरूर बिहारसँ एहिठामसँ सरकारी स्कूलमे जे कोशी बिहारक अभिशाप थिक, एहि प्रश्नके उत्तर नागरिक शास्त्र विषयमे लिखऽ पड़ैत छलै तऽ भूगोलमे। तऽ अखनो ओ अभिशाप अछि, नहि अछि से बात नहि। आब तऽ कोशी महासेतु तकरा कने बहुत अंश धरि दूर केलक है, आ फेर ई सहरसा से जोड़ऽ वाली पुल्ला। मुदा जे ओ व्यथा छै से साकेतानंद जी सर्वस्वांत नामसँ कोशी के व्यथाके सर्वस्वांत नामसँ, आ किछु दिन पूर्व हिनकर नामे बिसरा रहल, जल प्रांतर नामसँ आयल है। उपन्यासकारक नाम अचानक ध्यान से स्लिप कऽ रहल है, मुदा उपन्यासक नाम छै जल प्रांतर। ओ दुनू उपन्यास कोशी के जे त्रासदी छै ओहि भीतर मे रहनिहार लोकक, तकरा समेटे जिनका ई देखबाक हुए, तऽ कहलहुँ जे ई एकटा मोटा मोटी जे नाम हम कहलहुँ उपन्यासकारक या उपन्यास के, तिनका अब जरूरी जे सब पढ़ी, जिनका जतऽ जे उपलब्ध भऽ जाय से यदि पढ़ब तऽ मैथिली के जे छै जे अभियान मे जुड़ल छी तऽ ओहिमे सहायक हैत। देखबै जे हरिमोहन झा कोना लिखैत छथि मैथिली, मणिपद्मक मैथिली कोना छनि, प्रदीप बिहारी के मैथिली कोना छनि, उषा किरण खानक मैथिली केहन छनि, दिलीप कुमार झा के मैथिली केहन छनि, तऽ और आशा मिश्र जी के केहन छनि, सब क्षेत्र के सुभाष चंद्र यादवक मैथिली केहन छै, और सब सही छै। ई एहि लऽ कऽ कहलहुँ जे फेर भीम बाबूके स्मरण करी जे जे जेना लिखी से सब मैथिलीए, खाली हिज्जय सही हुए, किएक तऽ ओ तऽ नहि भऽ सकैए ने अन्तर, ओ तऽ ओहिमे तऽ ध्यान राखऽ पड़त जे ओ हिज्जय सही हुअक चाही। तऽ भाषिक गप भेल। और हमरा लगैए जे एहि तरहे एकटा विहंगम दृश्य से कतऽसँ ई मैथिली उपन्यासक विकास क्रम नहि भेल, पठनीय उपन्यासक एकटा छोट छिन नामक चर्चा भेल, जिनका जे जतऽ भेटय ओ पढ़ी, गुनी और मैथिली के जियऽ के प्रयत्न करी। बहुत बहुत धन्यवाद। और जिनका जिनको जिनको प्रश्न हुए, गप हुए, से कऽ सकै छी। बहुत बहुत आभार सर, बड़ा शानदार वक्तव्य अपने के रहले और मैथिली उपन्यास के समुच्चा विकास यात्रा के एतेक नीक से अपने जे छै रेखांकित केलिए ये, ई तऽ एकटा समग्र आलेख और एकटा समग्र पोथी के सामग्री अपने जे छै से एहि ऑनलाइन माध्यम से दऽ देलियै। ई एकटा से आइ जतेक सखी सब छथिन एखन जुड़ल, भारत समेत दुनिया के अलग अलग देश के कोन कोन सा सबके लेल ई एकटा बड़ा पठनीय सामग्री, बड़ा महत्वपूर्ण सामग्री एतेक से गूगल मीट के माध्यम से दऽ देलियै, तऽ एहि लेल हृदय से जी। तऽ एहिमे जे छै से और हमरा स्वयं बहुत रास चीज के पता चलल, बहुत नीक से एक एकटा गप रहलै। एहि क्रम मे जे एकटा कोसी पर चर्चा भेल तऽ सर से गौरीनाथ के उपन्यास आयल छलै से बड़ा मने शानदार दाग कऽ कऽ 2012। जी निश्चित रूप से, हाँ कहलहुँ बहुत बात स्मरण में जे बात सब अबैत गेलै से दाग, जी जी निश्चित रूप से दाग 12 में या 11 में आयल छलै, हमरा समय बिसरा गेल। हाँ वही साल में छै दाग। जी जी, तऽ अपने सब लोकनि के स्वागत छै। कोनो कोनो प्रश्न होय तऽ सर से अपने सब कऽ सकै छी और ग्रुप में सेहो कऽ सकै छी। जेना एखन अगर किछु किछु सवाल छै तऽ अपना सब राखल जाय, बहुत सब सवाल के स्वागत छै। सखी सब अपन अपन सवाल जे छै से मैसेज बॉक्स में दियौ। विभाजी सेहो छथिन हमर सबके बीच में, हुनका से आग्रह करबनि दू आखर सब हमरा सबके बीच राखैत। स्वागत विभा सबके। सब गोटी के हमर प्रणाम। हमर आवाज सुनि पाबि रहल छी? जी सुनि रहल छी, आबि रहल। जी विभा जी बहुत बढ़िया, हाँ कहियौ। हाँ तऽ आज हम सर के व्याख्यान सुनलियनि, गोर लगै छियनि सर के। ओ बहुत बहुत नीक जानकारी भेटल और मोन पड़ल जखन 9 टा रही तऽ कन्यादान पढ़ने रही, दुरागमन पढ़ने रही, मधुश्रावणी पढ़ने रही, पारो पढ़ने रही, नवतुरिया पढ़ने रही। सबटा ओ सबटा समय हमरा मोन पड़ल, ओ बहुत बहुत नीक लागल। और आब हम ओहि सब उपन्यास के पुनः पढ़ब, किएक तऽ जखन हम पढ़ने रही तऽ हम स्कूलमे पढ़ै छलहुँ, तऽ हमरा लागैए जे ओहि सब उपन्यासके हम आब फेरसँ पढ़ब। और ई जे ऑनलाइन क्लास भऽ रहल अछि, एतेक बुझियौ जे अमृत भेट रहल अछि। पिछला क्लासमे कनि नेटवर्कक समस्या छल तऽ बहुत नीकसँ नहि सुनि सकलहुँ, तैयो बहुत किछु भेटल। आजुक क्लासमे हम सरके देख पाबि रहल छलियै, लेकिन आवाज कनि डिस्टर्ब छल, बहुत रास बात बुझैमे कनि दिक्कत भेल। तथापि हम पूरा लेक्चरके नोट केलहुँ और बहुत ज्ञानवर्धक और आरम्भिक उपन्याससँ लऽ कऽ एखन तक उपन्यासके सर ततेक विस्तृत जानकारी देलथि। तऽ ओहिमे सँ जे जे उपन्यास हमर पढ़ल अछि ओहि सब पर हमरा बेसी ओ सबटा समय मोन पड़ऽ लागल जखन जेना ओ सब उपन्यास पढ़लहुँ। आ एखन जे समकालीन लेखन छै ओहू पर सर बहुत नीक हमरा जे छै से चर्चा लागल। और ई जे उपन्यास विधा छै, जेनाकि कथा साहित्यके सम्पूर्ण विधा जे कथा आ उपन्यास दुनू मिल कऽ जे कथा साहित्य विधा होइत अछि, ओहिमे उपन्यास जे छै से ओ एक तरहसँ बुझियौ जे जीवनके बहुत निकट छै। जेनाकि अखन सर जतेक उपन्यास सभक नाम लेलखिन हन ओहिमे सँ हम सभटा तऽ नहि पढ़ने छी, लेकिन आब हम ई अवश्य कोशिश करब जे हम ओहि सभटाके पढ़ि ली। मुदा जतेक हम उपन्यास पढ़ने छी, चाहे ओ समकालीन लेखकके हुए वा प्राचीन लेखकके हुए, उपन्यास जीवनके बहुत बहुत निकट बुझाइ छै और बहुत रास कथा ओहिमे जे छै से सीखबाक लेल, बहुत रास प्रसंग प्रेरणाप्रद, शिक्षाप्रद, जे हमरा एकटा जीवनके दिशा दैया। और हमरा गर्व होइत अछि जे मैथिलीक जे कथा साहित्य छै ओ एतेक समृद्ध छै। जहिया काव्य पर बात होइ छै तऽ ओ काव्यके बारेमे सेहो गर्व होइत अछि, नाटकके बारेमे होइ छै तऽ ओहू पर गर्व होइत अछि। आइ चूँकि कथा साहित्य विशेष रूपसँ उपन्यास पर गप भऽ रहल छै तऽ खास कऽ ओ सब सखी बहिनपा जे विदेशमे रहै छथि और आजुक पीढ़ीके छथि, हुनका सबके लेल आजुक व्याख्यान बहुत बेसी उपयोगी छनि। किएक तऽ बाहर रहि कऽ एतेक रास उपन्यासके हुनका जे छै से घर बैठल जानकारी भेटलनि। और एहि सब उपन्यासके क्रममे हमरा एकटा उपन्यास मोन पड़ैया, साकेतानंद सरके जे छै से सर्वस्वांत। और ओ उपन्यास हमरा लगैया जे हम 2009 मे पढ़लहुँ आ 2009 मे हमरा सरसँ भेंट भेल। मने पहिल बेर हम जे छै से हुनकर हम कथा इत्यादि तऽ कए बेर पढ़ने रही और उपन्यासो 2009 मे हम पढ़लहुँ। और हुनकर एगो जे छै से कथा छपल रहै एकटा पत्रिकामे, ओ पत्रिका पूर्वोत्तर मैथिलमे, तऽ ओहि कथाके हम हिन्दी अनुवाद केलहुँ और ओहिके लेल हुनकासँ जे हमरा आज्ञा पत्र चाही छल, ताहि लेल हम जे छै से हुनकासँ भेंट करऽ गेलहुँ। और ओ आज्ञा पत्र तऽ बुझू जे एकटा बहाना छल, ओहि लेखकसँ हमरा जे छै से भेंट करबाक एकटा इच्छा छल। किएक तऽ हमरा तऽ ई मोन करैए जे हम सभ लेखकसँ भेंट करी, मुदा जे लेखक आब हमरा सभक बीच नहि छथि हुनका सबसँ तऽ हमसब सिर्फ पोथीके माध्यमसँ भेंट कऽ पाबै छी। और इहो एकटा संयोग रहल जे साकेतानंद सरसँ हमरा भेंट भऽ सकल, किएक तऽ ओकर किछु वर्ष पश्चात ओ हमरा सबके छोड़ि कऽ दुनिआँसँ चलि गेला। तऽ हुनकर जे सर्वस्वांत उपन्यास छै ओ हमरा लगैए जे सखी बहिनपा सबके जरूर पढ़बाक चाही। और जतेक उपन्यास पर हमसब बात कऽ रहल छी, अपन मैथिली साहित्य उपन्यासके लऽ कऽ एतेक समृद्ध अछि और एतेक गुणवत्तापूर्ण अछि जे हमरा सबके अपन साहित्य पर, अपन साहित्यकार पर, अपन भाषा पर से बड बहुत बेसी जे छै से गर्वक अनुभव होइत अछि। और आइ हमरा जे छै से एहि क्लाससँ कनि पहिले अरुणाभ जीसँ फोन पर बात होइत छलै, हम हुनका कहलियै जे ई जे ऑनलाइन प्रशिक्षण भऽ रहल छै ओहिमे जतेक सखी बहिनपा छथिन हुनका सभक जे छै से प्रतिभाके देखैत एहि क्लासके नाम दऽ दियौ टॉपर्स बैच। किएक तऽ जतेक सखी बहिनपा छथिन, चाहे ओ जाहि कोनो उम्रसँ छथिन, ओ सब अपन समस्त जिम्मेदारी घर के बाहर के बहुत रास जिम्मेदारी के संग और मैसेज, कियाक तऽ हुनका आरके ई नहि रहै जे कोनो तरहके प्रेशर रहै जे तोरा ई पढ़ैके छौ, स्वेच्छासँ अपन जे छै से भाषा प्रेमसँ, अपन साहित्य प्रेमसँ एतेक हुनका अपन भाषाके लेल प्रेम छनि, अपन साहित्यके लेल प्रेम छनि, अपन संस्कृतिके लेल प्रेम छनि जे ओ एतेक नीकसँ अध्ययन कऽ रहल छथिन। आओर ओ जे गृह कार्य अबैत अछि, जे कॉपी अबैत अछि, ओ हम बीच बीचमे पढ़ै छी आओर देखै छी, हमरा बहुत प्रसन्नता होइत अछि। आओर हम ई जे छै से अरुणाभ जीके हम ई कहबनि जे टॉपर्स बैच छै ई, तऽ एहिठाम यदि कोनो प्रावधान होइ हिनका सबके बेसीसँ बेसी नीक सर्टिफिकेट देबाक जे जे आखिरी सीमा होइ ओ हिनका सबके देल जेबाक चाही, कियाक तऽ ई अंक इत्यादिके जे भी मूल्यांकन छै ओ तऽ एगो अलग प्रक्रिया छै और हम ओहि मूल्यांकनमे बहुत बेसी विश्वास नहि करै छी। हम विश्वास करै छी सीखबाक जे केकरोमे इच्छा छै, जकरामे सीखबाक इच्छा जागि गेलै ओ ज्ञानी भऽ गेल, कियाक तऽ ज्ञानीके पहचाने इएह छै जे ओकरामे जिज्ञासा छै। तऽ जतेक सखी बहिनपा एहि ग्रुपमे छथिन हुनका जे जिज्ञासा छै ओ छोट छोट वर्तनीके लऽ कऽ प्रयास करै छथिन और हर गृह कार्यके बहुत बहुत तन्मयतापूर्वक सम्पन्न करै छथिन। तऽ हमरा बहुत गर्व होइए जे हम ओहि सखी बहिनपाके एकटा अंग छी। और आजुक जे व्याख्यान भेल तऽ हम अशोक मेहता सरके एहिके लेल हम बहुत बहुत जे छै साधुवाद दै छियनि। बहुत किछु आइ सिखलहुँ आओर बहुत किछु आइ जानकारी भेटल। संगे हुनका संग ई निवेदन करै छियै कि कहियो आमने सामने जब सम्भव होइ तऽ ई लेक्चर हमरा आरके सुनबाक अवसर दैत, कियाक तऽ केतबो ऑनलाइन प्रशिक्षण होइ छै तऽ ओ ऑनलाइनमे ओ बात कहाँ भऽ पाबै छै जे बात आमने सामने बैस कऽ होइ छै। तऽ एहिके क्लासरूमके जे एकटा हमसब प्रयासमे छी जे जेहन अखन संकटके घड़ी छै विभा विभा जी, डॉक्टर विभा कुमारी जी के माइक म्यूट भऽ गेलनि। तें ने कहलहुँ जे ऑनलाइन जे प्रक्रिया छै ने ओ केतबो हेतै तऽ ओ जे क्लासरूम होइ छै ओकर बात नहि भऽ पाबै छै। आइ हमसब बहुत लाभान्वित भेलहुँ, बहुत बेसी लाभान्वित भेलहुँ। और ई कहलहुँ जे हमरा गर्व होइत अछि जे हम एहि क्लासरूमके एकटा अंग छी, हम एहि सखी बहिनपा समूहके एकटा जे छै से सदस्य छी और एतेक हमर सखी बहिनपा सब जे छै से बहुत दृढ़ निश्चयी छथि और ततेक तन्मयता सँ ओ अपन भाषा प्रेममे अध्ययन कऽ रहल छथि जे ओ जतेक गृह कार्य अबै छै हमहूँ करै छी, हमहूँ ओकर अभ्यास करै छी। बस अन्तर एतबे छै जे हम अपन कॉपी ग्रुप पर नहि दै छी। और हम तऽ कहै छी कि कोनो सखीके कॉपी ग्रुप पर देबाक कोनो आवश्यकता नहि छै। ओ सब गुरु मतलब गुरु छात्रा छथि, हुनका सबके बहुत अबै छनि। ओ जे एकटा ओहिमे जे छै से निर्देश आबै छै जे ओकर जे छै से आंसर शीट आबै छै, ओहिसँ यदि ओ अपन कॉपीके अपने मिला लेत तऽ हमरा लगैए जे ओतेक बहुत छै। कियाक तऽ आगू बढ़बाक लेल, शिक्षा प्राप्त करबाक लेल हमरा लगैए जे एकेटा एकेटा आवश्यकता छै जे अहाँमे जिज्ञासा हेबाक चाही और अहाँमे प्रयास करबाक जे छै से ललक हेबाक चाही। ओ एहिठाम हमरा बहुत भेट रहल अछि। और जे हम एहि क्लासरूमसँ लऽ कऽ आबै छी ओ हमरा ऊर्जा दैए, हमरा अपन अध्ययनमे अध्यापनमे ओ बहुत ऊर्जा दैए। तऽ हम बहुत प्रसन्न छी एहि क्लासरूमके लऽ कऽ, बहुत प्रोत्साहित होइ छी, बहुत सीखै छी हम एहि क्लासरूमसँ। दुनू तरफसँ सीखै छी हम। रोज एकटा वक्ता अबै छथिन, विद्वान अबै छथिन, हुनकासँ सीखै छी। एतेक नीकसँ अरुणाभ संयोजन करै छथिन, हम हुनकासँ सीखै छी। और एते रास हमर सखी बहिनपा एते चीज लिख कऽ एहिठाम दै छथिन कमेंट बॉक्समे और गृह कार्यके रूपमे, तऽ ओहू सबसँ हम बहुत सीखै छी। हम अपनाके बहुत जे छै से माने जे छै से गौरव अनुभव करै छी जे एतेक नीक क्लासरूमके हम एकटा सदस्य छी और एतेक नीक जे छै से हमरा पढ़ै लए अवसर भेट रहल अछि। कियाक तऽ हम एखन धरि जे मैथिली पढ़लहुँ ये ओ सबटा हम अपना इच्छासँ पढ़लहुँ और ओ अपना इच्छासँ जे जे किताब भेटैत गेल पढ़ैत गेलहुँ, ओ हमर इच्छा और बलवती भऽ गेल। कियाक तऽ हमर इच्छामे हमर सब सखीके इच्छा जे छै से जुड़ि गेलैए। ओ कहै छै ने जे 1 से 11 भऽ जाइ छै, तऽ हमसभ तऽ 11होसँ बेसी, बहुत बेसी छी हमसभ संख्यामे, हजारोमे हमसभ छी। आओर आइ सखी बहिनपा समूहके हमरा लगैए जे पाँचम जे छै से ओकर जे छै से वर्षगाँठ सेहो छै आओर एकटा वेबसाइट सेहो लॉन्च भऽ रहल छै सखी बहिनपाके। तऽ हम बहुत एहि गौरवके क्षणके लेल हम अपन सभटा सखी बहिनपाके बहुत बहुत हम शुभकामना दै छियनि, बहुत हार्दिक शुभकामना दै छियनि। आओर आरती झा दीदीके हम जे छै से अभिनन्दन करै छियनि जे ओ एतेक मिशन डेग उठौली, अपना सखी बहिनपाके बारेमे एतेक हुनका जे छै से माने साकांक्ष ओ छली जे सखी बहिनपाके निरन्तर निरन्तर ओ सकारात्मकता दिस लऽ जा रहल छथिन। आओर हमरा लगैए कि जे शिक्षासँ बढ़िकऽ कोनो माध्यम नहि भऽ सकै छै कोनो समाजके आगू लऽ जेबाक लेल। आओर एतेक जाहि जाहि समाजमे स्त्री समूह एतेक शिक्षित हेथिन, एतेक गुणवन्ती हेथिन, एतेक सब रङ्गके कलासँ परिपूर्ण हेथिन आओर अष्टभुजा छथिन। हमसब दुर्गा माताके पूजा करै छी, ओ स्त्री तऽ अपने आपमे अष्टभुजा छथिन। तऽ हमहूँ ओहिमे सँ एकटा, कहै छै ने कि ओहिमे सँ एकटा कण हमहूँ छी। एगो भजनमे कहै छै ने जे हमरो एकटा स्वर अहाँ जे छै से स्वीकार कऽ लिअ। तऽ एक सखी बहिनपाके एतेक पैघ समूहमे हमहूँ एकटा सदस्य छी, तऽ हम अपना पर बहुत जे छै से प्रसन्न छी आओर गौरवके अनुभव होइए जे हमसब एतेक नीक पढ़ि लिख रहल छी। आओर शिक्षासँ बढ़ि कऽ कोनो माध्यम नहि छै कोनो समाजके आगू लऽ जेबाक लेल। हमर बहुत रास शुभकामना। आओर एहिसँ जे हम सीख रहल छी से हम एहिठाम सभ गोटेसँ हम ई प्रॉमिस करै छी जे हम जतेक चीज सीख रहल छी से आगू हम सभके सिखायब। आगूके पीढ़ीके जे धियापुता सब हमरा भेटैए, ओकरा के हम प्रेरित करब जे अहूँ सब सीखू, अहूँ सब पढ़ू। आओर शिक्षा तऽ एहन चीज छै जकर कोनो अन्त नहि छै। बस ई हमरा सबके ई तन्मयता एहिना बनल रहए, एहिना हमसब अध्ययनरत रही आओर एहिना हमसब जे छै से साहित्यसँ सब दिन प्रेम करैत रही। सब गोटेके हमर बहुत बहुत प्रणाम। जी, बहुत आभार डॉक्टर विभा कुमारी जी। एक सेकेंड बस आरती दीदी, हम लऽ रहल छी अपने के। सबसँ पहिने एक सेकेंड नहि, बल्कि 30-35 सेकेंड लऽ लेब। सबसँ पहिने तऽ ई जे सखी बहिनपा के जे काल्हि खन स्थापना दिवस अपन पाँचम छै, ओ हमरा सबके लेल बड़ा गौरवपूर्ण छै। और हम ई संदेश दुनिया के तमाम स्त्री शक्ति के देबऽ चाहै छी जे कला संस्कृति जे जीबै छै तऽ अपन स्त्री शक्ति में जीबै छै। और स्त्री शक्ति अगर संगठित हुए, सुशिक्षित हुए और अपना भाषा लेल संघर्ष करे, तऽ एहिसँ पैघ दुनिया के कोनो ताकत जे छै से नहि भऽ सकैए। स्त्री शक्ति के तमाम जे स्वरूप छै ओ मातृ स्वरूपा छै। ताहि दुआरे अहाँ सब गोटेके हम बहुत विशेष बधाई दै छी जे काल्हिक अहाँके स्थापना दिवस पर ई कहै छी जे ई समूह निरंतर एहिना रचनात्मक काज करैत रहए, सक्रिय काज करैत रहए। जहाँ तक बात रहलै हमर वा डॉक्टर विभा कुमारी जी के वा प्रोफेसर अशोक कुमार मेहता सर के, ई सब गोटे अहाँके संग ठाढ़ रहब, ई हमर वादा ने दावा अछि। तऽ हमसब वादा तऽ करिते नहि छी मैथिल सब। तऽ दोसर गप जे छै से आरती दीदी, एक सेकेंड आओर, जे हमरा सबके बीच मे डॉक्टर स्नेह सुधा जुड़ल छथिन एनसीईआरटी सँ, अजमेर सँ। तऽ अजमेर सेंटर छै एनसीईआरटी के। तऽ हम से आरती जी के कहै छियनि जे दीदी के जे अपने हिनकर स्वागत करियौन आओर हम एकर ठीक बात जे छै से स्नेह सुधा जी के आमंत्रित करबै जे अहाँके जाहि भाषामे उपयुक्त हुए, अंग्रेजीमे वा मैथिली अगर अहाँ बाजि सकी। अहाँ तऽ पूर्णियाके छी, तऽ अहाँके से बाजबै तऽ नीक लागतै, हमरा सब गोटेके नीक लागत। तऽ आरती दीदी, कनिटा स्वागत के लेल और तमाम चीज के लेल हम पहिने आरती जी के, तकर बाद डॉक्टर स्नेह सुधा जी। आरती जी। अच्छा, ओ भऽ सकैए जुड़ि जेथिन, किछु डिस्टरबेंस भेल हेतनि। तऽ डॉक्टर स्नेह सुधा जी के हम आमंत्रित करै छियनि जे अपन ओ प्रतिक्रिया राखथिन, लेकिन शर्त इएह छै जे मैथिली वा अंग्रेजी मे रखियौन, किया तऽ हमर समूहमे जे सखी सब छथिन ओ सब प्रायः विदेशमे सेहो छथिन, तऽ हुनका से हिन्दी नहि अबै छनि। बहुत गोटेके एहनो छनि जे हिन्दीसँ से अहाँ कम्फर्टेबली जे अहाँ मैथिलीमे बजू या अहाँ से अंग्रेजीमे कहियौ। आओर आग्रह जे वीडियो पर आबी, मतलब वीडियो कॉन्फ्रेंसिंग पर आबी। जी सुधा जी के बहुत बहुत स्वागत छै पेज पर। हेलो जी, स्वागत अछि अहाँके। Good evening to all of you. Ji, good evening, good evening ma'am. I would like to thanks firstly Dr. Arunabh Saurabh ji, Dr. Vibha ji and Aarti ji for connecting me to this meeting. Then I would like to thanks Professor Ashok Kumar Mehta sir for such an informative lecture. His lecture has the power to cultivate curiosity in the listener. And I'm looking forward to learn so many things from this online class. That's all. Again, thanks to all of you. Thank you very much. जी बहुत आभार, बहुत आभार जी। कामना जी, कामना जी हाँ कहियो। अर्णव सौरभ जी, विभा जी और डॉक्टर मेहता जी, प्रोफेसर साहब आयल छलथि हेँ, स्नेह सुधा जी, सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। अपने सब एतेक बढ़िया विचार देलियै। आ सबसे पैघ चीज जे एकटा विभा जी इहो कहलखिन हेँ जे सब हमर सबके बाहर रहि रहल छै, दिल्ली से बाहर दोसर आन देश में, हुनका सबके वास्ते बहुत जे छै बहुत उपयोगी रहत। आ सबसे पहिले एकटा ओहो चीज ओहिमे देखल गेल है कि अपन मैथिल सब बहुत आन भाषी सबसँ जुड़लथि है ब्याह के बंधन में, जेनाकि बंगाली से, पंजाबी से, मराठी से, बहुत सब जुड़ गेलथि है। हुनको सबके सामने एकटा ई समस्या छलनि ने, हुनका सबके मैथिली सिखायब। तऽ ताहिमे बेंगलौर से एकटा आरती जी जुड़ल छै, तऽ ओहि चीज के रखने छलथि है कि ई बहुत पैघ प्लेटफॉर्म हुनका सबके वास्ते हेतनि जे दोसर भाषी से जुड़ल छै आ हुनका परिवार में छथिन आ मैथिली नहि सिखा पाबि रहल छलखिन हेँ, तो आब बढ़िया जकाँ हुनका सबके सिखा देथिन। तऽ ई मैथिली जे है से आब दोसरो भाषा तक पहुँच रहल अछि, दोसरो राज्य तक पहुँच रहल छै आ दोसरो भाषी सब मैथिली के जे छै एक प्रिय भाषा के रूप में जानै छै, आब सीखऽ के वास्ते बहुत उत्सुक छै। तऽ ई बहुत बढ़िया रहल सब गोटा के वास्ते। अहाँ सब एतेक एतेक धन्यवाद दऽ रहल छनि 5वां वर्षगांठ के ऊपर सखी बहिनपा सबके, अहियो के वास्ते अहाँ सबके धन्यवाद। कम से कम धीरे धीरे लोग बुझि तऽ रहल छै नारी शक्ति की भऽ रहल छै, धीरे धीरे जा रहल अछि। हिनका सबके बस एकटा एहन पैघ प्लेटफॉर्म के जरूरत छलै ने ओ महिला सबके जे ग्रामीण परिवेश से आबै छथि आ गीत नाद ये अदौरी कुम्हरौरी के जकरा कि महत्व नहि किछु देल जाइ छलै, ओ सब अपन कला से जे छै से एहि मंच पर एकटा अपन अस्तित्व के देखा रहल छथि आ सब देख रहल अछि, पूरा दुनिया देख रहल अछि। आ एहि सबमे अहाँ सब जुड़लहुँ हेँ आ प्रोत्साहित कऽ रहल छियनि, बहुत नीक चीज जा रहल अछि आ बहुत शब्द सब सिखलहुँ हेँ आ अहाँ सबसँ सीख रहल छी सबगोटा, एहिके वास्ते प्रेरणादायी रहल अछि। बस दूटा चीज आर कहब जे हमरा सबके जे हिनका सबके जे तरीका से जेना आरती जी कहलथि अहाँ सबके शुरुए में कि 50 गोटा के ट्रेंड करऽ के अछि, 10 गोटा के एकटा ग्रुप बनाबऽ के अछि। अहाँ कहलियै बहुत बढ़िया अनुराग जी कि 50टा 10टा किया 50 हजार भऽ जेतै, बात सही छै। लेकिन एहिमे मेन चीज अहाँके इहो देखऽ पड़त कि प्रेस रिपोर्टिंग, मीडिया के वास्ते रिपोर्ट तैयार करनाइ, प्रोग्राम के रिपोर्ट बनेनाइ और एडिटिंग, प्रूफ रीडिंग, ई सब करनाइ में किछु अगर अहाँ सेलेक्ट कऽ कऽ किछु सखी बहिनपा के एहि ग्रुप में तैयार करी तऽ ई बहुत पैघ योगदान रहल सखी बहिनपा के वास्ते। जी धन्यवाद। जी जी, तो ओ सबटा योजना में अछि editing, proof reading, news reading और से न्यूज प्रेजेंटिंग सेहो, इवन कि टीवी चैनल में केना न्यूज पढ़ल जाइ छै, किया तऽ बहुत रास एखन चैनल सब आबि रहल अछि। नेपाल में तऽ कतेको चैनल छै मैथिली के, जाहिमे कि हमर मित्र सब कए गोटा छथि तऽ ओ सब कहै छथि जे मने लेडी जर्नलिस्ट जे छै से नहि भेट रहल छनि बहुतो के, मतलब ताहि लेल सेहो अपना सबके कनेक ध्यान देबऽ पड़तै। जे अशोक सर फेर आबि गेला हन। अनुराग जी सर, कामना जी एकटा सुखद भविष्य के एकटा अपना सबके संकेत देलनि हँ। ओ ई जे मैथिलानी के जे आन आन भाषा भाषी के संपर्क विवाह के कारण अन्यान्य कारण भेलनि हँ और हुनका लग ई मैथिली के प्रचार प्रसार करती है समूह सँ, शिक्षित प्रशिक्षित भेलाके बाद एक बड्ड पैघ द्वार खुजतै जे ओहि बहनमे से पंजाबी हो या ओ तहन तऽ ओहि मैथिलानीसँ हम निवेदन करबनि जे ओ मैथिली सिखबाक संग संग जाहि भाषा भाषी क्षेत्रमे गेल छथि ओहि भाषाके सेहो सीखथि। आ तखन की हेतनि जे अनुवादके माध्यमे मैथिलीके जे छै सामग्री ओहि भाषामे जायत, ओ कन्नड़मे जायत, ओ तेलुगुमे जायत, ओ पंजाबीमे जायत, बंगलामे तऽ जाइते रहैए, मराठीमे जायत, उड़ियामे जायत। आ उड़िया आ ओही भाषाके सामग्री मैथिलीके माध्यमे हमरा लग आयत। तऽ ई जे सांस्कृतिक आदान प्रदान हेतै ताहि बीच ई बहुत पैघ एकटा सुखद बात के चर्चा केलनि हेँ। तऽ ताहि लेल साधुवाद कामना दी अहाँके, और हमर निजी व्यक्तिगत आग्रह सेहो रहत जे एकरा और प्रचार प्रसार और मजबूती दिए। जे मैथिलानी ओहि स्थितिमे छथि, आन भाषा भाषीके संग रहै छथि, तऽ से अपन भाषाके संग संग ओहू भाषाके सीखथि। और एकर फल आइ हम पिछलो वर्गमे कहने रही जे जहिया संविधानके संवैधानिक मान्यता भेटल मैथिलीके तऽ तकर लाभ की हैत, बहुत गोटा हमरा पूछैत रहै। हम कहलियै 20 वर्षके बाद कहब, ओ लाभ आइ भेट रहल है जे हमसब ऑनलाइन भऽ कऽ ऑफलाइन जाहि कोनो माध्यममे भऽ कऽ मैथिली पर विमर्श कऽ रहल छी। ओ लाभ एहि रूपे अइ जे पछिला दिन आकाशवाणी दरभंगामे मैथिलीके लऽ कऽ समस्या भेल तऽ सखी बहिनपा समूह सेहो अपन एहि विरोधके भारत सरकार के मंत्रालय आन आन ठाम धरि पहुँचेलै। लाभ इएह छै। और ई लाभ जे बात अहाँ कहि रहल छी से अगिला दशकमे हेतै, तुरंत नहि हेतै। और ठीके छै, ओ जे अरुणाभ जी कहलनि हेँ ओहो हेतै, लेकिन अखन हमसब ओहि लेकिन स्टेप एहि सीढ़ी से ओहि सीढ़ी, ओहि सीढ़ी से ओहि सीढ़ी, तऽ ताहि सीढ़ी दिन अग्रसर छी। अहाँके पुनः हम बधाई दी ई बात लेल जे एहि दिस कहलहुँ जे हमर मैथिलानी एहि स्थान पर जा रहल यऽ। बहुत बहुत धन्यवाद। जी बहुत आभार सर, सबटा गप के लेल। कामना जी के सेहो आभार जे बहुत नीक गप उठा कऽ हमरा सबके बीच में एकटा विमर्श ठाढ़ कऽ देलखिन। ओ मैथिलानी एहनो बहुत रास छथिन जे किनको हस्बैंड स्पेनिश छथिन, बाहर चल गेलखिन, किनको हस्बैंड जे छथिन से कतहु आर आन भाषा भाषी छथिन। तऽ हमसब ई जे प्रयास अपने कहलियै ई बहुत नीक रहतै हमरा सब लेल। एहन तरह के कमेंट के बहुत स्वागत। कामना जी अपने कतऽ छियै, कतऽ रहै छियै? हम दिल्लीए में छी। अच्छा, दिल्ली में छियै। जी जी ठीक छै। तऽ एहिके संग ई मीटिंग के समापन कयल जाय। जय मैथिली। सखी बहिनपा समूह के सेहो जय 5 मैथिली। मिनट रुकियौ। हँ आरती दीदी, अहाँ चलि गेल रहियै कतहु चाह ताह पीबऽ लेल। हमर आइ नहि, हम चाय पिए लगेबै। आइ हमर नेट बहुत डिस्टर्ब है, हम हिलऽ वाला नहि छी। चाय ताय एहन नहि जरूरी छै, एहिसँ जरूरी किछु नहि छै। आइ नेट हमर बहुत डिस्टर्ब कऽ रहल है, तैं बेर बेर हम जा आबि रहल। जी जी आरती दीदी, हँ अहाँ छुटि गेल रहियै तऽ मतलब आरती दीदी के बहुत बहुत स्वागत। और और चंदन भाई सेहो, चंदन भाई सेहो जुड़ि गेल छथि, स्वागत है चंदन भाई। हाँ बहुत स्वागत चंदन जी। हमरा बजला के बाद 2 मिनट ला चंदन भाई अहाँके जरूर आबऽ पड़त। आबि कऽ कनिक हमर सखी बहिनपा सब पर मे अहाँ ई एते दिन ई जे अखन बीच के अनुभव छै किछु कहथिन। हम 2-3 टा बात साझा करऽ चाहब। एक तऽ सबसँ पहिने तऽ बहुत बहुत स्वागत स्नेह सुधा जी के, विभा सखी के, अशोक सर के, अरुणाभ भाई के, चंदन भाई के, संपूर्ण हमर सखी बहिनपा टीम के। तऽ हम 2-3 मिनट में जल्दी जल्दी अपन बात खत्म करै छी। एकटा तऽ बड्ड नीक लागल अइ कोलका चौड़चन के दही के आइ भोरे भोर देखने रहौं, जतरा आइ बनले बनल छै। एहि दुआरे एतेक पॉजिटिव सर से लऽ कऽ अरुणा भाई से लऽ कऽ सखी बहिनपा सबसँ लऽ कऽ एतेक पॉजिटिव एतेक सकारात्मक ऊर्जा सोझा आबि रहल अइ। कियाकि बड़ सुन्दर बात अरुणा भाई कहलखिन, 10 टा और ई 50 टा के जे बीच के कड़ी छै ओहि पाछा के एतनी टा कारण एकटा चुनौती के रूप में एकटा एकटा ई धारणा जँ बनल छै कतौ किनको मन में, सखी बहिनपा या महिला सब खाली लाल पियर साड़ी पहिर कऽ ओसभ मिलन कऽ सकैत छथि, ओसभ ओसभ गम्भीर नहि भऽ सकैत छथि, ओसभ बहुत ठोस काज नहि कऽ सकैत छथि। हमसभ कऽ सकैत छी, हमसभ हरेक ओ काज कऽ सकैत छी जकर कि हमसभ अधिकारी छी, आओर हमसभ करब, कऽ कऽ देखायब। कनिक समय लागि रहल छै, आओर खुशी हमरा ई भऽ रहल अइ, हम जे 10 उएह सब गप के दौरान हम कहने रहियनि, 50टा मे से जँ 10टा सखी हमर ठाढ़ भऽ जेती सिखबऽ वाली, तकर बाद 10टा बैच मे, कियाकि 70टा सखी के 70-75टा सखी के हमरा लगमे लिस्ट आबि गेलै दोसर बैच के लेल, जे सब ओ सब सीखती। तऽ अहाँ और खुशी के बात अशोक सर कहला, अरुणाभ जी कहला, चंदन भाई कहला, विभा सखी कहली, ओ सब संग छैथे डेग में डेग। आ तऽ कहै छै ने, जीत लेब जहान, हमसब जहान जीत लेब। और एकटा खुशी के बात, किताब के लेल 87टा या 89टा किताब के ऑर्डर आबि चुकल है अखन तक। इएह 7-8 दिन के क्लास, 10 दिन के क्लास सखी के ऑर्डर हैप्पी मार्ट के लेल। और आई बहुत बहुत धन्यवाद सर, अशोक सर, बहुत रास के बारे में, साहित्यकार सबके बारे में जेना बुझे बतेलखिन हन। एकटा रिक्वेस्ट करबै, एकटा कियाकि आवाज बड गड़गड़ाइ छलै, तऽ ओहि पोथी सबके एकटा लिस्ट हमरा सबके भेट जेतै, हमसब ऑर्डर करबै किताब सब, खूब पढ़बै। और मैथिली के शिखर शिखर पर पहुँचले छथिन ई हम मातृशक्ति सब और ई संयोजक टीम सबके बहुत बहुत धन्यवाद। एकटा जे दुनू तरह, एकटा सीखऽ के और ई सिखाबऽ के जे ई टीम भेटल एक दोसर के, ई हमरा लागल एकटा अद्भुत संजोग छै। अहाँ जानकी किछु बहुत सोचि कऽ रखने छथिन। चंदन भाई, अहाँके स्वागत, किछु बाजियौ हमर सखी सबके लेल। नहि सुनि रहल छी शायद की कि चंदन भाई, हमर आवाज जा रहल है अहाँ तक? पता नहि, शायद डिस्कनेक्ट भऽ गेल छथिन। ठीक छै, सब गोटे के बहुत कलका स्थापना दिवस छै, सखी बहिनपा 5 वर्ष के भऽ जेती, ओहिमे एतेक रास सुखद शुभकामना सब भेटल है। सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद, सब सखी के धन्यवाद बहुत, कियाकि 5 वर्ष नहि कतेक तरहक और जिम्मेदारी समाज हमरा सबके बहुत आस से देख रहल है, ई हमसब पूरा करी, एहि बात के शुभकामना दैत।